महाराज जो जल जे पिलखिन, कहलखिन रौ ई तऽ बुझाइए गंगा जल छियै रौ उगना। बुझियौ जे गंगा जल के स्वाद पर कते पकड़ रहे, तही पर पकड़ि लेलखिन जी महादेव छियै। और हिनका लेल गंगा जी समीप आबि गेलखिन। उदयनाचार्य करियन बगलमे अछि करियन, जहन जगन्नाथ जीके दर्शनमे गेलखिन हँ तऽ रस्तामे जहन नजदीक गेलखिन तऽ भेलनि जे स्नान करब तखने जे किछु ओहिठाम भोजन कऽ ली, अथी पहिने दर्शन करी तब भोजन करब। जाबत गेलखिन कि पट लागि गेलै, दिनका भोग लागि गेल रहै। कहलखिन जे आब भूखे भरि दिन रहऽ पड़त, साँझमे फेर दर्शन हैत। कहै छथिन ऐश्वर्य मदमत्तोषी माम अवज्ञाय तिष्ठति पुनर्बौद्धे समायाते ममाधीना तव स्थिति। जे अहाँके होइए जे हम बड़, हे जगन्नाथ, अहाँके होइए जे हम बड़ ऐश्वर्यमे छी, आ बौद्ध सब जहन चढ़ाइ करतै तऽ हमरे सहायता अहाँके भेटत जे हम रक्षा करब जे भगवान छथिन, नहि तऽ बौद्ध मने नास्तिक सब कहतै जे भगवान नहि छथिन। एहिठाम एक से एक महापुरुष भेलखिन हँ, वाचस्पति मिश्र, मंडन भारतीके नाम सबटा बुझैत, और विद्यापति जी के हम कोटि कोट प्रणाम करै छियनि, और जे विद्वान उपस्थित भेला सबके नमन करैत सहस्राम युवा फाउंडेशन के तरफ से सेहो सब गोटे के अभिनंदन करैत वंदन करैत जन जन के तरफ से एहिठाम सहस्राम छियै, मिथिला से नाम मिलै छै हंसैत राम। केओ कहैया सहस्र राम छियै ना, हसती हसह, हस मने हसैत, एहिठाम हसैत राम मिथिलाके भावक राम छथिन। एहिठाम एहि भूमिपर सब गोटेके अभिनंदन करैत धन्यवाद दैत और माधव जी।